इएह मंदिर छै काली मंदिर, राजनगर के काली मंदिर, जे सफेद संगमरमर से पूरा बनल छै। बहुत ओहि समय के बनलहा मंदिर छै। चलू अंदर जाके पूरा अंदर कहै छथि, अखन पता चलल हन जे अंदर मंदिर खुलल नहि छै, गेट बंद छै, लेकिन तकर बावजूदो चलू और की सब छै, पुरना कंस्ट्रक्शन सब की सब छै, पूरा अहाँके देखाबै छी वीडियो के माध्यम से। अहाँ देख सकै छियै, ई राजनगर के काली मंदिर के छियै। एखन हमसब चारू साइड एक बेर देखबै छी काली मंदिर के। देखियौ, काली मंदिर के चारू साइड अहाँके हम देखा रहल छी। एखन देख सकै छियै, ई पूरा जे छै ओकर आगाँ मे, जस्ट आगाँ मे जे पाछाँ देख रहल छियै, ई सब देखियौ, पुरना डिजाइन सब, पुरना कलाकारी सब। ओहिठमा एगो पोखरि सेहो छै, ओ पोखरि के सेहो हम अहाँके देखायब। आब आबि गेलहुँ हँ काली मंदिर। ई राजनगर के काली मंदिर छै। अहाँ देख सकै छियै कि अखनो देखै मे व्हाइट संगमरमर से ई बनल छै। ई पूरा मंदिर देखै छियै, देख सकै छियै कते बड़ा कैंपस छै ई। ई चलू, आब ई अंदर चलि कऽ अहाँके जे छै से एतुका पूरा सीन देखाबै छी, पूरा अंदर अंदर मंदिर मे की सब छै। चलू, अब काली मंदिर के अंदर चलल जाय। ई बहुत पुरान काली मंदिर छै। अहाँ एहि सबमे देख सकै छियै जे सबटा अहाँ देख सकै छियै, बहुत सारा पेंटिंग सब एहिमे कयल छै। ई पूरा मेन गेट छै, जतऽ से एंट्रेंस छै। ई देखियौ, एंट्रेंस के सामने मे बहुत सारा प्रतिमा सब बनायल छै। ई एंट्रेंस छै, सीढ़ी बनल छै। एतऽ से अहाँ ऊपर जाउ, ऊपर मे छथिन माता, माता के मंदिर। एतऽ जूता चप्पल खोलि लिअ, ऊपर चलू। ऊपर चलि के अहाँके देखाबै छी पूरा मंदिर के सीन। ई आब पहुँच गेलहुँ हम ऊपर, ऊपर पहुँच गेल छी। अगर मैया के पट बंद छै यौ। ई मंदिर छै। इएह के छथि पंडीजी? अच्छा, इएह मंदिर छै। अहाँ देख सकै छी, काली मंदिर छै। ई राजनगर के काली मंदिर छै, बहुत बड़ा छै। उम्हरो अहाँके चारू साइड जे छै एकटा अथी टाइप के बनल छै, वॉचिंग टावर टाइप के बनल छै। देखियौ, चारू साइड जे छै से अहाँके वॉचिंग टावर टाइप के बनल छै। पता नहि एहिमे पहिले किछु रहै छलै की। आ एतुका देखियौ, कोन पत्थर से बनल छै से अहाँ देख सकै छी। एकटा पूरा पत्थर के काटि कऽ आ ओहिमे डिजाइन बनायल गेल छै। अहाँ देखियौ, देखियौ, ई सब ई पूरा जे छै, देखियौ, ई पूरा पत्थर के काटि कऽ बनायल गेल छै। ई देख सकै छी, ई पूरा एकटा पत्थर छै, एकरा काटि कऽ ई पूरा पिलर बनायल गेल छै। एहि तरह के बहुत सारा डिजाइनिंग सब छै एहिठमा। यहाँ देखियौ, ई पूरा चारू साइड जे छै से अहाँके वएह पत्थर के यूज कयल गेल छै। एहिठमा एगो महिखा गाड़ल छै। एकर मतलब जे छै से मैया के बलि प्रदान सेहो चलै छै, चढ़ै छै। देख सकै छी, कनि किछु पुरान भऽ गेल छै, जे कारण किछु क्षतिग्रस्त छै। इम्हर आओर चलू, अहाँके की सब छै देखाबै छै। इम्हर चारू साइड अहाँके जे छै से अथी बनल छै, मंदिरे बनल छै। इहो पहिले रास्ता रहै, लेकिन अखन फिलहाल बंद छै। और चलू, आगाँ चलै छी और की सब छै देखाबै छै। ई देखियौ, ई काली मंदिर के ऊपर मे छी एखन हमसब। एहि जगह पर देखियौ, एकटा छोट छोट गेट बनल छै। इहो मंदिरे के गेट छियै। हमरा लगैया ई अंदर मे सेहो मंदिर छै। आ अंदर जायब तखन हमरा पता चलत। गेट के अंदर मे हम आबि गेल छी। देख सकै छी, ई मंदिर छलै पहिले यौ। ई मंदिरे छलै पहिले। अहाँ देख सकै छी, ऊपरे मे, ई मंदिर के ऊपरे मे छै। ई सब पूरा वएह कलाकारी, वएह डिजाइन, वएह पत्थर, सारा वएह छै। आ इम्हर देखियौ, इम्हर सेहो जे छै से अहाँके मंदिर सब छलै। जे देखियौ, एतुका डिजाइन देखियौ, कते पूरा पत्थर के काटि काटि के जे छै से बनायल गेल छै। अहाँ ई देख सकै छी, ई मंदिर सब, इहो मंदिर छलै, लेकिन अखन फिलहाल ताला लागल छै। एकेटा मंदिर काली मंदिर टा के चालू छै, बाकी सब जगह जे छै से अहाँके बंद छै। ई देखियौ, एहियो साइड मे छै एहि तरह के गेट बनल आ एकटा गेट एहियो साइड मे बनल छै। अहाँ देख सकै छियै, दूटा गेट छै मंदिर के पाछा मे। मंदिर के पाछा मे दूटा गेट छै आ एगो ओहि तरफ बायां साइड, एगो अहाँके दायां साइड। बहुत सारा टूरिस्टो सब छै, बहुत सारा घूमे वाला सब सेहो छै। आब चलू, अंदर चलि कऽ अहाँके हम पूरा सीन देखाबै छी। ई देखियौ, ई चारू कोन पर चारिटा जे छै से मंदिर टाइप के बनल छलैया काली मंदिर के बाद। वएह कैंपस मे, वएह छत पर, जे छत पर एखन हमसब ठाढ़ छी। ई मंदिर मेन मंदिर छै काली मैया के। ई देख सकै छियै, एतऽ तऽ बहुत ऊँच भऽ रहल छै, हमरा ठीक से देखा नहि रहल है। इम्हर देखियौ, इम्हर अहाँके सेहो मंदिर सब छलै, बहुत सारा अथी सब छै। पूरा अहाँके जे छै से पूरा कैंपस मे भीड़ लागल छै। इम्हर ई सब डिजाइन सेम एकटा पत्थर के काटि कऽ जे तरह से बनायल हम बतेने रहौं, वएह तरह से पूरा बनायल गेल छै। एक एकटा पिलर मे एक एकटा पत्थर सब बनल छै। आ ओकरा तरसि कऽ ओकरा काटि कऽ बहुत सुन्दर तरीकासँ जे छै से बनायल गेल छै। अहाँ आइके डेटमे एहन कारीगरी अगर खोजबै तऽ बहुत मुश्किल छै मिलनाइ। अहाँ देख सकै छियै एहि सबमे, देखियौ जेना इएह डिजाइन सब बनायल छै। ई सब डिजाइन आब मुश्किल छै बनेनाइ। ई पत्थरके काटि कऽ बनल छै, कते सुन्दर साँप मॉडलके डिजाइन सब बनल छै। ई सब देखियौ, ई पूरा पत्थर सबके काटि कऽ बनायल गेल छै, देख सकै छियै। काली मन्दिरके ऊपरमे छी हमसब। अहाँके हम पूरा कारीगरी देखा देलहुँ जे कई तरहसँ जे छै से ई मन्दिरके डिजाइन बनल छलैए, कई तरहसँ जे छै से कोन पत्थरके यूज कऽ कऽ एहिठमा बनायल गेल छलैए। ओ टोटल बहुत पुरान कारीगरी छै, बहुत पुरान जे छै से मन्दिर छै, महाराजके समयके मन्दिर छै, बहुत पुरान छै। पाछाँमे अहाँ देख सकै छियै जे पाछाँमे जे अखन अहाँ देख रहल छियै ओ जे गेट छै वएह छियै काली मैयाके गेट। अखन हमर सबके टाइमिंग 5 5:30 के आसपासमे भऽ रहल यऽ, जाहिके कारण मन्दिर बन्द छै। हमसब जे छै से अन्दर मैयाके दर्शन नहि भऽ सकल, लेकिन कोनो नहि, अहाँके जे छै से फेर कोनो दिन हम आयब तऽ अहाँके पूरा मैया काली मैयाके सेहो दर्शन करायब। आब आगाँके सीन देखाबै छी। एकटा बहुत नीक चीज छै एहिठमा, एगो बहुत बड़का घण्टा छै, ओ हम अहाँके देखाबै छी। ई घड़ी घण्टा छै, ई बहुत बड़का घण्टी छै, एहिमे जे छै से बहुत बड़ा अथी लागल छै। आ अखन हम मन्दिरके ऊपरमे छी। एहिठमासँ अहाँ चारू साइडके नजारा देखियौ, कतेक शान्त कतेक सुन्दर लागि रहल छै। ई पूरा जे छै से राजनगरके काली मन्दिरके छत पर अखन हमसब छी। ई चारू साइड एतुका सीन अहाँके देखा रहल छी। देखियौ कतेक सुन्दर लागि रहल छै, की भव्य नजारा छै एतुका। ई अखनो एहन लागि रहल छै, सोचियौ जाहि समयमे ई बनल हेतै काली मन्दिर, ई कतेक सुन्दर लगैत हेतै, केहन हेतै, अहाँ सोचि सकै छियै। देखियौ कतेक आदमी छै, कतेक सारा भीड़ छै। अखन साँझके टाइम छै, ताहि दुआरे छै लेडीज जेंट्स बूढ़ बुजुर्ग सब जे छै से अखन आयल छथि देखैके लेल। इएह मन्दिर छै। आब चलू नीचाँ उतरि कऽ अहाँके एक बेर हम देखाबै छी की छै नीचाँमे। इएह छै राजनगरके काली मन्दिर, जाहिपर आइ हमसब आयल छी घुमैके लेल। बहुत उजला उजला पत्थरसँ के यूज कऽ कऽ पूरा बिल्डिंगके बनायल गेल छै, पूरा मन्दिरके बनायल गेल छै। अन्दरमे अखन हम सबटा कारीगरी सब देखायब। एतेक जबरदस्त कारीगरी कयल छै एहिमे, पत्थरके काटि कऽ एगो बड़ा बड़ा पत्थरके काटि कऽ जे छै से एहिठमा कारीगरी कयल गेल छै। अन्दर ऊपर चलू, अहाँके हम देखायब पूरा कारीगरी पत्थर सबके काटि कऽ केना कयल गेल छै। तहन ऊपरमे हम अहाँके देखायब। इएह मन्दिर छै, ई मन्दिर हमसब घुमैके लेल आयल छी। आब एहिठमा एकटा बहुत इम्पोर्टेंट चीज छै, एगो चीज आओर देखाबै छी। इम्हर ई घड़ी, ई घंटीके देखियौ, इम्हर देखियौ, ई घंटी छै एहिठमा, ई बहुत पुरान घंटी छै। एहिमे किछु मंत्र लिखल छै संस्कृतमे। अखनो ई हिलनाइ बहुत मुश्किल छै एकरा, एतेक ई जे छै से अहाँके अथी छै, मतलब एतेक हैवी छै, एकरा बजेनाइ सख्त मना छै, एकरा बजा नहि सकै छी। लेकिन ई जे छै घड़ी घंटा देखियौ ओहि समयके छै। ई काली मन्दिरके लेल ई घंटी बनल रहै। एकर कड़ी देखियौ, एकर मन्दिरके घंटीके डिजाइन देखियौ। ई घंटी हम एहिसँ पहिले कतहु नहि देखने रहियै। इएह जगह पर राजेनगर मे जे छै से ई जगह पर जे छै से ई घंटी देख रहल छी। एगो दोसर कतऽ छै? कतऽ? एहिसँ उम्हर एकटा आओर छै, चलू ओहो हम देखायब। जे फिलहाल हमसब जा रहल छी ई मन्दिर से। इएह घंटी ई चोरी भऽ गेलै, फेर एलै? अच्छा, मिललै? पिछला नहि मिललै। ई जे घंटी देख रहल छियै, बहुत पहिले एक बेर ई घंटी चोरियो भऽ गेल रहै, बुझि गेलियै? चोरी भऽ गेलाके बाद ई घंटीके अहाँके एगो पोखरिसँ निकललै, जकर ई जे देख रहल छियै नीचा वाला बजबै वाला, ओ अखनो जे छै से लोहाके लागल छै। एहिमे जे ओरिजिनल तत्व रहै ओ नहि बजबियौ, ओरिजिनल जे तत्व रहै से नहि मिललै, अखन फिलहाल लोहाके लागल छै। बाहरके लुक देखियौ, बाहरसँ कतेक सुन्दर लागि रहल छै। मन होइ छै एतै रुकी कनिका, एहन नीक जगह छै। निकललाके बाद के देखियौ पूरा कैंपस छै, काली मंदिर के कैंपस छै। कते हरा भरा कते सुन्दर कैंपस छै, देख सकै छियै।